गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात। आओर सबसँ पहिले बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे आइ हमरा एतेक प्यार स्नेह दऽ रहल छी आओर इहो विश्वास अइ जे अहाँ सब आइ हमरा भरि दिन दैत रहबै। तऽ अखन आइ हम जस्ट उठि कऽ फ्रेश भऽ कऽ आओर जा रहल छी अखन हम नहायके लेल। नहेलाके बाद मन्दिर जायब, मन्दिरके बाद ड्यूटी जायब। तऽ आइके हमर पूरा दिनके की कहू ब्लॉग अहाँ सब जरूर देखब जे आइ हम की की केलियै आओर लास्ट तक देखब जे हम आइ की की करबै। फाइनली हम नहा लेलियै अखन आओर आब जा रहल छी मन्दिरके लेल रेडी होबऽ। तऽ अहाँ सब बनल रहू हमर आइके ब्लॉगमे। आब हम रेडी भऽ गेली, आब जा रहल छी मन्दिर आओर साथमे हमर भाभी सेहो छथिन। तऽ अहाँ सबके फेरसँ मन्दिरके पूरा ब्लॉग देखायब आइके जे हम अपन बर्थडे केना सेलिब्रेट कऽ रहल छी। हमसब मन्दिर आबि गेल छी, आब जा रहल छी मन्दिरमे आओर देखबै छी आगू अहाँ सबके फेरसँ। आओर अखन देख रहल छी हम अखन मन्दिरके तरफ जा रहल छी। आओर तकर बाद मन्दिरके ई भेल उत्तर तरफके गेट आओर एहि गेटसँ हम मन्दिरके भीतर जायब। आओर साथमे हमर कैमरामैन हमर भाभी सेहो छथिन। आओर अखन भोरके 8 बाजि रहल अइ। 8 बजे जानकी माताके आरतीके टाइम होइ छै। आओर देखबै अहाँ सबके देखबै छी जे अखन भीड़ कतेक छै मन्दिरमे, किएक तऽ अखन आरतीके टाइम छै। भीड़ सब कतेक छै। भीड़मे लाइनमे बहुत लागऽ पड़तै, किएक तऽ रूल्स सब छै। ताहि दुआरे हमहूँ एकटा रूल्सके मोताबिक हम लाइनमे लागल छी आओर तकर बाद पूजा पूजा पाठ भऽ गेल हमर सबके। आब हमसब फेर मन्दिरके परिक्रमा कऽ रहल छी। आब हमर सबके पूजा पाठ भऽ गेलै, लेकिन ई जे छै ने एकटा कुल्लू रानी जे हमरा से आइ पिता गेलै। पता नहि कतना पिटेलै भाभी आ। आओर अखन हम देखियौ आब घर जाइके लेल रेडी भऽ गेली, स्कूटी स्टार्ट कऽ रहल छी। आओर घर गेलाके बाद ड्यूटीके ऑफके बाद हम अपन सबसँ दुलरुआ बेटासँ भेटब आओर देखायब अहाँके। आओर ड्यूटी सब खतम केलाके बाद देखियौ हम घर एलियै। घर एलाके बाद हमर बौआ हमरा लेल एकटा गिफ्ट लऽ के आयल छै। आओर अहाँ सब देखैत रहियौ जे ई गिफ्ट ई कोन तरीकासँ पैक केने छै आओर की हमरा ई गिफ्टमे देने छै। एते छोट बच्चाके दिमाग देखियौ कोन तरीकासँ गिफ्ट पैकिंग केने छै। ई काल्हिएसँ हमर बर्थडेके प्लानिंग कऽ रहल छै जे मौसी अहाँके बर्थडे अछि, हम अहाँके एकटा गिफ्ट देब। आओर देखियौ ई गिफ्ट हम खोलैके कोशिश कऽ रहल छी, लेकिन हमरासँ नहि खुललै। तहन हम कैँचीके मदति लेलियै आओर बहुत मेहनत लागल ई गिफ्ट हमरा खोलैके लेल। आओर देखियौ साथ साथमे हमर बौआ कतेक खुशी छै, किएक तऽ ओ हमरा ठकि रहल छै। एहन गिफ्ट ओ अपन पप्पा साथे मिलकऽ बनेलकै, पैकिंग केलकै। ओ काल्हिएसँ मेहनत कऽ रहल छै गिफ्ट जे हम एहन गिफ्ट मौसीके देबै। आओर देखियौ एकरा कतेक तरहसँ पैकिंग भेल छै। खोलैत खोलैत हम परेशान भऽ गेल छलियै जे ई की हमरा गिफ्ट देलकै। लेकिन बहुत खुशियो लागल एक तरहसँ जे हमर बौआ हमरा लेल, एकर दिमाग तऽ ई चीज सोचलकै जे मौसीके लेल किछु गिफ्ट देबऽके छै, चाहे ओ हमर मजाक उड़ाकऽ हो या जे भी हो, लेकिन ओकर चेहरापर जे ओ खुशी देखलियै आओर साथमे जे हमहूँ अपन बौआ साथे जे इन्जॉय कऽ रहल छी, खुशी लऽ रहल छी, बहुत खुशी लागल जे हमर फर्स्ट टाइम हमर ई बर्थडे एतेक नीक गेलै आओर स्पेशल गेलै, किएक तऽ हमरा लेल केओ एतेक सुन्दर गिफ्ट पैकिंग कऽ कऽ लायल, ओ हमर बौआ। बाँकीके तऽ जे होइ, लेकिन फिर भी बच्चा हमरा लेल हमरा गिफ्ट आनलक, ओ बड्ड नीक लागल। साथमे हम दुनू गोटे इन्जॉय कऽ कऽ गिफ्टके देखियौ खोलि रहल छी। आब अन्तिममे आबि गेल छै गिफ्टके आओर अहाँसभ देखैत रहबै जे एहि गिफ्टके भीतरमे छै की, आखिर ओ की हमरा गिफ्ट देने छै। आओर एक तरहसँ ओकर एक्साइटमेन्ट खुशी देख हमरो बहुत खुशी भेल। हमर बर्थडे हमर बौआ बहुत स्पेशल हमर बनेलक आखिर। आओर देखियौ एहि गिफ्टके भीतरमे की छियै आओर ओ कतेक खुश छै सेहो देखियौ। ओकरा इहो डर होइ छै जे मौसी हमरा कहीँ मारत, एहन गिफ्ट देने छै, लेकिन हम मारबै नहि, लेकिन हम बहुत खुशी भऽ रहल छै। देखियौ ई गिफ्टमे की छै, 2टा चॉकलेट। आ ओ हमरा लगसँ भागि गेल छै, किएक कहीँ मारत हमरा मौसी। 2टा चॉकलेटके लेल ओ एतेक मेहनत केने छै। आओर तकर बाद हमर बौआ मतलब बेटू सेहो हमरा गिफ्ट देतै। ओ अपन हाथसँ पैकिंग कऽ कऽ एकरो गिफ्ट हमरा बहुत नीक लागल, किएक तऽ ओ बौआ सब खुद अपन हाथसँ ई गिफ्ट सब केने छै। तऽ ओकरा हम thank U कहलियै, लेकिन अपन बौआके नहि प्यार केलियै, ताहि लेल पिता गेलै जे अहाँ ओकरा thank U कहलियै, हमरा किएक नहि कहलियै thank U. तऽ दुनू बौआ हमरा लेल एतेक मेहनत कऽ कऽ गिफ्ट आनने छै। ओहो कहै छै, मौसी, अहाँ हमर गिफ्ट देखियौ, काटियौ, हम की देने छी अहाँके। तऽ ओ देने छै हमरा दूटा चोकोपन आओर क्लचर, तकर बाद एकटा ई भैसलिन ओ। आओर ईसब कहलक, मौसी, ईसब हम अपन पॉकेट मनीसँ अहाँके कीन कऽ देली। वैसलीन आ तकर बाद एकटा क्लचर छियै। बहुत नीक हमर एहिबेरके बर्थडे गेल, जे फर्स्ट टाइम। ओना तऽ ईसब बहुत छोट छलै, आब एहन भऽ गेलै जे आब ई हमरा गिफ्ट दऽ रहल छै, ताहि दुआरे बहुत खुशी लागल जे ईसब हमरा लेल एते स्पेशल गिफ्ट सब लऽ कऽ आयल। डिमांड अनुसार एतऽसँ हमसब आब पार्टी करऽ जा रहल छी, जे बौआके हमर फरमाइश छियै मोमो, जे ओकरा चाही। आओर अहाँ ओकर वॉइसमे सेहो सुनि सकै छी। अच्छा, कथी कथी लिखायल छै से सब? कतऽ छै अंशु? जानकी मंदिर। कथी ला? पार्टी चढ़े, पार्टी चढ़े। की पार्टी? कथी के पार्टी करबै? अच्छा, हमर बर्थडे के पार्टी? तीने आदमी करबै पार्टी। अब अहाँ अपन बर्थडे में हमरा कहियो पार्टी देलियै? सब दिन अहाँ अपन केक काटि लै छी, अपने खा लै छी, भऽ गेलै। नहि, हमरा कहियो नहि दै छियै। आओर तकर बाद हमसब होटलमे आबि गेल छी। बौआके फरमाइश अनुसार ओकरा मोमो, चाउमीन आओर पेस्ट्री चाही, तऽ ओहि अनुसार साथमे हमहूँ खेलहुँ। आओर देखियौ। की की लेबै? आरो आरो खाली पेस्ट्री, चाउमीन अहाँके नहि नीक लागैया? खाली मोमो। मोमो खा लेलियै आ पेस्ट्री लेबै। ठीक छै, ओके। आब मन खुश भेल? तखन एहि लेल कानै छलियै? एहि लेल कानै छलियै, इसकुल नहि जाय ला? अच्छा, हम छुट्टी लऽ कऽ नहि एलियै ताहि ला तऽ, लेकिन अहाँके लऽ कऽ तऽ एलियै ने खुआबऽ ला। तऽ आब मन खुश भेल ने? आब खुश? ठीक। अच्छा, अहूँ अपन बर्थडे में पार्टी देबै? अच्छा, केक खुआ कऽ हमरा ठकि लेबै। नीक बात छै।